सुनू ने यौ, सुनू ने, आइ कोन पार्क घुमै लए जायब? अहाँ कोन अरे पार्क जेबै? ई बनि सन के ई सब चीज लटका के ई सब चीज कतऽ चल देने छी दुनू प्राणी? ई तऽ केहन छै, कतौ जाइते कहला चोट सिन टोकि दै छै। तोरा कतऽ? तोरा कतौ जाइ छौ से तोरा मतलब छौ? हैं? कतौ जाय के मतलब नहि छै। हाँ। ई एते राज काज, एते जे काम छै से के करतौ? हाँ? हमरो रे के बतिये जे आब घुमियो ना सकै छै, मतलब हरदम अरे। कामे टहल करैत रहबै यार। एकरा कहै छै खापरि में रोटी पकबै लए। हमरा नहि छै बनायल यौ। कहै छै हमरा नहि हेतै। धान कहै छै उसनै लए, कहै छै हमरा छानल हंडी में जाके कुलाबा चढ़ायल नहि हेतै। एकरा कहै छै खड़ लए कऽ भनसा करऽ, तऽ कहै छै हमरा खड़ लए कऽ नहि होइ छै, गैस है। कतऽसँ भरेबै? कतऽसँ टका एतै हमरा? पैसा कतऽसँ? हाँ, हम कतऽ से लाबि दू? हमरा देखै छी हरदम ई हमरा कलर बनेतै घरमे? यौ, देखो ने केना बजैया। आ उ सब कहै छै तऽ बनि सन के चलि देलही। अच्छा, सब कर लेते, तू टेंशन नहीं ले, बुझली? आब हमरो के पहिने घूम के आबे दे, तब हल्ला तोहर कर। बाप करतो एते काम? हम बूढ़ में हम सकै छियै एते काम करबो हमे? आँय? आबै छियै ने, तुरंते कर लेबै ने। कते तू हरदम हल्ला करै छी? एक नंबर के ई कर दै कोढ़नी छी। गुंडा छै, एक अपन बेटा नंबर के जे कहलियै से कहलियै, हमरा से मुंह नहि लगाओ। हाँ, छोड़ि दियौ, नहि हल्ला करू। मुंह। हाँ, तऽ हमरा से केना झाड़ि मुंह के लगाओ? सोझ कए देबो ए तोरा। अपने में ने झाड़ि सब देतै। कोठी के मुंह खुगले पहिना मुंह बाबल छै एकरा मुंह। हाँ, तऽ छै तऽ अहाँ करू ने, हमरा तऽ नहि छै, हमरा नहि छै माटि लगायल, हम नहि लगायब। तू तऽ जा तक हरदम कतौ जहाँ निकलै छी, तू तऽ हर हर खटखट ततेक ने करऽ लगছি ने जे मतलब कोनो दिने ने तोरा भाते ने पचै छौ। कहियो भैंस के गोहाली में खर्रा काना कोना नहि दै छै, भैया हेते हो। लगल छै। टी शर्ट आ पैंट हम खींच के रखलिए कि हम पिन्ह के जेबै पढ़े, तू पिन्ह के नहि लेलहो। पिन्ह लेलियै तऽ कथी भए गेलै रे? आँय? बिन ओढ़ि के चलि जाना छा। निकालि के लाबऽ, जेबै हम पढ़े लए। अपना कपड़ा सब खींचल नहि छै की? किनल नहि छै कपड़ा रो? ए, हमरे कपड़ा पिन्हे हमरा मतलब। यौ, सुनू ने। हाँ। कते मुंह लगेबै? चलू ने, हुसल जाइ है। मतलब जखनो हमरो के निकले तक तोरे तखनो आँखि में गड़ल रहै छै, छोड़ा कुछ नहीं करतो, हमरो रे खाली करियो ना। छोड़ा। एते काम करे है से तऽ हमर आत्मा आइ गाम के लोक देखे छै आ काम करे छै दुनू प्राणी धैन तऽ हमरे खींचले कपड़ा पिन्हे छै। चल, चलू, चल, चल। चल, चल, कतऽ जाइ छी? चल। पहिले सुनि ले बात तब जिय। कथी बात सुनिए? कथी? जाय से पहले जते धान सपै छो डीह जमीन के सबका सटा के फाट आ तब जो। सैटा फाटि ले, भीन भए जो आ तकर बाद घर से निकलिह, नहि तऽ रे जो चारि गोटा जे के लागत। काम थे के ससुराल से अरे! आबै छै 2 दिन बाद तऽ कते हम ओते तोहर बात नहि बचे, जा काम के सियल जे बहु बोले चल निकल। ए, चलू ना। रोक। कत्ता? रुका देख। कत्ता चलू रे? जो 10 आदमी पंच के लाग, सबटा कर फाट हिस्सा जते छै ने काम अंगना घर के सबटा फाटि ले तब एक एकरा घंटा जा रुको, एक घंटा फैसला भए पहिले जेतै। फाटि एक घंटा ले। बचि जेतै, रुको। तू तू लाग जो लाग लाग। ठीक छै, ए रुकू, आ फैसला कर ले तब जेबै कतौ, भेलै ना? फाटि ले। नीक नाथ का तोरा से छोड़ा फैसला। खटैत खटैत मरि जेतै ई दुनू टहलबारी में 10 गोटे के आबऽ दै। हाँ, तऽ करि कऽ खैहा या बैठल रहिह, देखबो हमहूँ कते दै छौ करि करि कऽ ओकर कनिया। अहाँ चुपचाप रहू ने, हम छियै ने। मुखिया जी, ए मुखिया जी, मैया, मुखिया जी कतऽ छौ? मुखिया जी? हाँ हाँ। छौ अङ्गनेमे। कनि बजाही ने, काम छै। ओहि घरमे छै। बजाही ने। रामलाल बोरे। हाँ। ओ, नमस्ते। बोलाबै छौ। नमस्कार नमस्कार। अच्छा बचालाल जी। जी जी। की समाचार? ठीक छै। आ कहलहुँ कि कनि हमरा एहिठाम एगो पंचायती करि दियौ ने। जहियासँ हमर भैयाके शादी भेलै ने, तहियासँ कोनो काम काज नहि करै छै आ हमेशा झगड़े करे मन रहै छै। हमेशा हमर भैया जे है कनिएके बात सुनै मन रहै छै, माँ बाबूके बात एको बेरी नहि मानै छै। और पंच सब आयल यऽ? हँ, और पंच सबके हम बोला लेने छियै, खाली अहाँके देरी छै लाबैके। मैं हाँ। अपने पार्टी के लोग छी, बुझली? हाँ। कोनो असर बेगरता पड़ै छै, ओकरा कहै छी तऽ बचालाल तैयारे रहै छै। तऽ हम आबै छी पंचायती कर ने। हाँ, तऽ जो खूब नीकसँ पंचायती करिहे, दूध के दूध आ पानि के पानि। अरे तोहर बेटा गलती पंचायती कर। हाँ, जो खूब नीकसँ पंचायती करिहे, जो। चलू चलू। मुखिया जी। हम्म। अब अहाँ बताउ, ओ जेठ भाय के घरमे जन्म लेलकै तऽ सबके लिए तऽ ओ तऽ बाप दाखिल भेलै ने? हाँ। आँय, ओ सबके ओ ने देखतै? आइ जहियासँ देखै छियै हम भैयाके, हमेशा भौजीके इशारा बना छै मने रहै छै। हम जे कपड़ा कीन कऽ आनै छियै, ओ हमरे किनला कपड़ा पिन्ह लै छै। अहाँके? हमरे पिन्ह लै छै। हो तऽ गलती बात छै ने। आ एको बेरी भैयाके एको रत्ती मनमे दया नहि लगै छै, एगो हम कपड़ा आनि कऽ छोट भाय छै ओकरा हम दै अच्छा छियै। ओ झगड़ा लगौना हरिलाल पंच आयल यऽ? हँ, सब आयल यऽ। हरिलाल आयल यऽ? नहि नहि, ओ नहि आयल यऽ। हरिलाल आयल यऽ तब तऽ जायब। आ नहि आयल तऽ हम नहि जायब। चलू ने बजा लेबै ओकरो, चलू बजा लेबै। हम अहाँके दूध के दूध आ पानि के पानि पंचायती करै छी, से तऽ अहाँके बुझले यऽ। जी मुखिया जी, अपन भैया घरसँ निकलि जेतै ने तऽ हमहूँ सब निचेनसँ रहब। जब तक ई सब एहि डीह पर घर पर छै, घाड़ी पर छै, तहिया से अखन तक मुखिया जी नहि आयल यऽ। कहाँ आयल मुखिया जी? हे कहाँ आबै छौ मुखिया, कहाँ खोइ? अरे हे रामलाल आ गेलै फलान के- मुखिया के 10टा टेंशन रहै छै कपार पर। हमरो के- 10टा ओकरा दुआरि पर लोग रहै छै, आबैत छै हड़बड़ नहि करना, कते हमरा टेंशन दै जेबे। कहलियो ताबे घुमि के चलि आबै छी तऽ तोरा सबूर संतोख छौ हैं? तोरा जकाँ ओहे ना नहि औताल छी। ताबे मैया गपो खोली ने, की बात छियै? आ एतै मुखिया जी तब ने बात खोलबै। बात तऽ सोच हमरा तऽ हैया एलै मुखिया जी। नमस्कार। नमस्कार, बैसू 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 बैसू। मुखिया पानि कहियो न आबै लए। अच्छा पानि लए कऽ तऽ एबे करै छै, ताबे जे छै बात की छै? एक लोटा पानिओ दही ने आनि करे। बातो जे छै से मुखिया जे छै चलायल जाउ ने, की बात छियै? आब तऽ चलिए एलै मुखिया जी, बातो चलबी मैया, की बात छियै? की रे, कही ने मुखिया के सब बात। हमर राजू भैया जे छै हम्म ओ हमेशा झगड़े करे मन रहै छै। आ ओकर कन्हैया जे छै ओ हमेशा माँके फुटले आँखिसँ नहि देखै लए चाहै छै। हँ से हम कनि एने हटि जाउ तऽ। हँ आब कहू। फुटली आँखिसँ नहि माँके देखै लए चाहै छै। कहू तऽ आइ इएह छियै कर्तव्य बेटाके पुतोहुके कि माँ बापके बात नहि मानैके? देखियौ मुखिया जी, राजू भैया कनिया जे छै ओ हमेशा अहाँ छोटका बेटा छियै ने? हँ। अहाँ साइड हौ तऽ अहाँके गार्जियन अहाँके माँ छै ने? हँ हँ। तऽ माँ से पुछबै, अहाँ साइड हौ, ओके डन जाउ। ए पानि ला दे एक लोटा। अहाँ छी राजू? हँ। तऽ नहि टेरै छियै ककरो? टेरै छियै ने हो, मतलब मुखिया जी की कहू, हमर माय जे छै ने हरदम हर हर खटखट करैत रहै छै कि 24 घंटा सब काम करिते रहै छै, तब कहै छै तू एना नहि कर छी, ओना नहि कर छी। मतलब ई हमर परिवारके देखे नहि सकै छै, बुझियौ ने। आब ओ कहै छै माटिके खपरीमे रोटी पका, माटिके हरहाके फुलेलहा धान उसन, लार पुआरमे तू भनसा कर। आब ओ फैशन वाली कनिया हमर शहर बाजारके ओ सब काम करतै? कहू तऽ। अच्छा अहाँ साइड लागू तऽ ओहि पछाड़ी जाउ तऽ। पंचायती दूध के दूध आ पानि के पानि हेतै की हरिलाल जी? जी जी। अहाँ झगड़ा नहि लगेबै बीच में, से कहि देलू हम अहाँके। हम किया झगड़ा लगायब? केटा पंचायती में अहाँके हम देखलू हँ। अच्छा ई पंचायती जे छै ने, एहिना में समाज बिगड़ै छै। ई पंचायती जे छै ने अपनहिए कयल जाय, हम साइडे मे रहै अच्छा माताराम, असली असली अहाँ बात बताउ तऽ। देखियौ मुखिया जी। जी। ओ छोटकी जे छै, ओ छोटका के घरवाली। अच्छा छोटका के भेलै या बड़का के ई भेलै? छै छोटका आ उ छै जेठका। ई हँ उ जेठ छै, उ छोट छै, दुइए टा तऽ छै हमरा। अच्छा ई जेठका के ई बहरिया भेलै, ई मोटकी? हँ उ ओकरे कनिया छियै, एकर कनिया घरमे छै। अच्छा समस्या की छै? समस्या ए छै हमरा घरमे मुखिया जी। ई एकर घरवाली एकटा काम के दुख नहि दै छै। अपन गाम घरमे कुल्हा नहि निपतै? जरूर। घर लए कऽ दू चुलियामे धान नहि उसनतै, भनसा नहि करतै? हमरा ओते पावर छै जे ओकरा गैस सिलेंडर आनि देबै, ओते टेको रहतै हमरा तब ने आनि देबै। हमे छैतै हमरा ओ से कहै छै। सब कोठीके मुँह खुगले रहै छै, सब धान भोभरि कऽ भियामे मूस भरि कऽ लए जाइ छै एकर मोनके। अच्छा एने आउ, अहाँ साइड आउ तऽ एने आउ। आइ काल्हि के बेटिए पुतोह की ने की भए गेलै। ए छौड़ा है के लुरि नहि छै 10 गोड़ामे? हम पूछै छियै एकटा बात कहतै ई गाम घर छियै। हाँ। गाम घर में मान ले चाभी तू लंदन अमेरिका जापान राजविराज विराट नगर निर्मली पटना जोका के स्टाइल में जीते से जीते हो हरिलाल जी। जी ना, देहाते जोका एहिठिना तऽ देहाते जोका रहऽ पड़तै ना। जी हाँ। तऽ तोहर बहरिया कहै छौ हम गैस पर खाना बनेबै, तोहर बहरिया कहै छौ हम तावा में रोटी बनेबै, ई कतऽ के इंसाफ छियै? एहि बुढ़िया के हमरा आरके सदियों से जानै छियै। आइयो हरिलाल जी। जी हाँ। 18 बरिस में एकर घरवाला मरि गेलै, केना के तोरा आरके समाज में पाललको से हमरा आरके नहि बुझने छियै। की यौ हरिलाल जी? जी जी। की यौ दीपक जी? कते दुख काटि के इंडिया नेपाल नेपाल इंडिया कए के सामान बेच के तोरा आरके बढ़ेलको। ओ तो बढ़ेलकै तऽ उ पुराना जमाना के जो चाल छिछा धेने रहते तऽ हेतै ह कि अखनु के नया फैशन में रहते कि जा मन से गोबर पाथेये पड़तै। आ तऽ गोबर नहि पाथबै तऽ भनसा कथी लए कऽ गोढ़ा गोढ़ानी पाथबै? रहू रहू, अहाँ पुता जवान नहि गोबर के फेंक देबा। रहू हरिलाल जी। जी। कहलकै छ पूजी तऽ चमकी मुजी आ छै ने पूजी तऽ खुमची मुजी। हाँ, हमरा छै जे एकर मतलब बुझै छी? हम पूछै छियौ तोरा 15 कट्ठा से हे 16 कट्ठा खेत से फाजिल नहि तऽ की मताराम? हाँ सएह छै मुखिया जी, हमरा बुझिते तऽ छियै अहाँ। एकटा गैस के दाम पड़ै छै 2000 टका। घर आइए महीना में कतऽ से एते टका पैसा कमबै छी तू? नहि कमबै लए कतौ ने, गार्जियन हम घर में जोड़े जोड़े मरि जाइए हम टेंशन से। माय बाप जे लोक के कहै छै उ भगवान के फैसला छी। की हरिलाल जी? सही बात। हम पूछै छियै बहोरिया अगर स्टैंडरी के आनली तऽ ओकरा मेंटेन तऽ तोरे ने करऽ पड़तौ? कमेतै तब ने करतै। हँ तऽ ताहि दुआरे तऽ हम करि दैत रहै छियै कुछो कुछो, परिवार हमर नहि करतै हम करि दै छियै ने। हँ कुछो कुछो करला से नहि हेतै, बजट जतनी रहतै ततनी ने देश में फैसिलिटी हेतै हरिलाल जी। जी जी। बजट छौ कम आ कनिया कहै छौ हम चंद्रमा पर रेस्टोरेंट खोलबै तऽ तोरा बाप पुते हेता? एकर कनिया कहै छै हरदम मार्केटे घुमबै, हम पानी पूरी खेबै। हमरा कहू तऽ मुखिया जी छै हमरा ओते क्षमता घरमे? पानी पूरी? हाँ, लोक सब हमरा कहैत रहै छै जे रोड रोड में चौक चौक में पानी पूरी खाइत रहै छौ, चाउमीन खाइत रहै छौ। अच्छा तू साइड लाग तऽ कनिया के बजाते। आ भोरे भोर निकललियै हमरो आरके सोचै फेर चलि देने छी। मंदिर में पूजा तूजा करबै कनि ओने सोचै केहन छी। मंदिर में पूजा करेबा? अरे पूजा करना नीक बात छियै, भगवान के पूजा करना नीक बात छियै, लेकिन भात छोड़ि के तोहर कनिया जे कहै छौ पानी पूरी खेबै, ई पानी पूरी कतऽ से एलै? हे यौ कुछो खेबे नहि करतै, हमरो आरके भीने कर दियौ, भूखले रहि की खाय मुखिया पिए- जी? जा जा ई बुढ़िया कहियै ने सएह कर दियौ अहाँ, ई बुझलियै? कहै छै वएह जोहो ठीक रहतै, छौ ने छोड़। 10 कट्ठा सेहो बेच के हमरा बहू के कोरा तोरा के एकदम हमरा कलेजा कोरा सूप नीक बेच हेतौ लिअ, ने। हाँ, बेच लिअ। तोरा हरिलाल जी। आराम से दिअ, ले। हमरा विचार से एकरा उल्टा बान्ह बान्हू, ए गाछ अथी लगा के, खूंटा लगा के, आ एकरा कचका करची से हौंक दियौ तऽ। दीपक जी। ए कनिया के बजा दे दियौ तऽ। तोरी तोरी। कनिया के बजा। ढेर लेने छै मुखिया जी हमरा एक रौ, रत्ती रौ, नहि रौ, गुजार रौ। होइ छै। समाज में शासन नहीं ए तू एना कता बजी अरे चटलक कनिया। हाँ। अहाँ तऽ संस्कारी घर के बेटी लगै छियै, अहाँ जे आबि कऽ एहिठिना ससुरामे आबि कऽ जे हीरोपनी देखबै छियै, ई तरीका ठीक भेल? नहि मुखिया जी, हम एना नहि करै छियै जे सब कहैया, लेकिन की करबै मुखिया जी, ओ हमर घरवला छियै ने, हमरा जएह कहतै सएह करबै ने। जी। हमरा मम्मीके सेवा करै लए कोनो आपत्ति नहि छै, हमर घरवला कहै छै हमरे बात मानू, माय बापके बात नहि मानू, तऽ हम कथी करियै मुखिया जी कही तऽ? अरे बाप रे बाप, देखलियै बेमारी कतऽ छै, समस्या कतऽ छै, देखलियै हरिलाल जी? जी जी। हे दीपक एकरा पकड़ू तऽ, लऽ जाउ एकरा बान्हू तऽ, पकड़ एकरा, ले पकड़ के, पकड़ के बीच में। हम तऽ हम काम टहल नहि करियै हौ, हैं? काम टहल मतलब नहि करियै, करह तब ओ नीक आ नहि करह तब ओ खराब। चिन्है छी मुखिया के? चिन्है छी? ढाठि देबो, आगि पानि पारि देबो, निकालबै फट्ठा। निकालबै फट्ठा। मुखिया जी छोड़ि दियौ, नहि मारियौ, नहि अथी करियौ। की करबै, की कहै छौ मुखिया? कनियो बातके विचार करी। एहने एहने आदमी जे छै से घर के फुटा के भीन भाग भए के घर के बर्बाद करै छै। कह तऽ केहन संस्कारी घर के लड़की छियै, कते नीक बात कहै छै। कहै छै हमर पति छियै, हमर पति जे कहतै से करबै ने, मायके सेवा करैत हमरा नीके लगै छै। कनिया बढ़िआँ घरके घरेंदार घरके धिया पुता छी। कहै छै काँचे ने लीवे ले रे कुम्हरा, पाकल छह छी। ए छोट सा बेटा का संस्कार सिखेने छै हरिलाल जी। छै लड़की के दोख नहि छै, एहिमे तऽ माते राम के दोख। हम किया ने गेलियै मुखिया जी, अखनी ओ बोललै अहाँ सोझामे दिल खोलि कऽ बात। अच्छा कनिया, एकटा बात कहै छी अहाँके, कहू ने। ई घर परिवार अहाँके छी। हँ। एहि घर परिवार के मिला के रखबै तऽ अहाँ सुख करबै, आ नहि खराब कए के रखबै तऽ अहाँ दुख काटबै। पंचायती भए गेलै की हरिलाल जी? कोनो बेजा एकरे धान छै, एकरे शेर छै, एकरे दियर छै। माताराम। इएह चलबऽ, सब चीज कर राख, कनि नीकसँ रह, नीकसँ खा पिय, जेना गाम घरमे बेटी पुतोह छै ताहि हिसाबसँ रह। माताराम जी, कनिया अहाँके साक्षात लक्ष्मी जी, अहाँके पुतोह। ई पंचायती अपने से कए लेलकै ने हरिलाल जी? से तऽ हमहूँ सुनलियै, अखनी अखनी आइ बजलै। जाओ कनिया, घर परिवार का सबके मिला के रखबै। अहाँ साक्षात घरेंदार घर के साक्षात लक्ष्मी छी। जाओ ले जाओ, अंगना ले जाओ। चलू हरिलाल जी, चलू, पंचायती भए गेलै। बाप रे, हमरा कते हड़बड़ी यऽ जे